कए बेर कहलहुँ हँ अहाँसँ माथा नहि धोल होइत रहैए तऽ लाउ हम धो दै छी। देखू पिछला हफ्तामे हम माथा धो देने रहूँ तऽ कनिको रुचि रहै। अरे छोड़ि दियौ, हम अपने बान्हि लेब, हम तऽ अहाँके कहै छी, बुझलहुँ? अहाँके किछु लूरि ये? लूरि ये अहाँके? हमरा तऽ नहि यऽ, लेकिन एक बात अहाँ कहू जे अहाँ जे हमेशा हरदम केश बान्हैत रहै छियै, माथा धोइत रहै छियै, से लोक कहू की कहैए? हँ? अहाँ के छियै? घरवाली छियै, हम अहाँके घरवाला छियै, तऽ यदि घरवाला घरवालीके नहि करतै काम तऽ केकर काम करतै से बताबू? बात तऽ ठीक छै, लेकिन जहन कमेबै खटेबै बाहर जाकऽ तखन ने। आइ घरमे जे अहाँ बैसल रहबै तखन जे अहाँ ईसभ करबै, ईसभ नहि सही लागै छै। आ देखियौ गाँवक ई टोल पड़ोसके मौगी सब की हमरा कहैया, हँ, सब दुसै जाइया। जे एकटा बात बताउ, हम परदेश चलि जेबै कमाय लेल, केना रहि पेबै अहाँ बिना? हँ? ये जब तक अहाँके चेहरा नहि देखै छी ने हम, तब तक हमरा जे छै ने सुकून नहि भेटैए। हँ? आओर अहाँ कहै छी परदेश हम जेबै, 6 महीना साल भरिमे एबै, पता नहि कहिया एबै नहि एबै। तऽ हमर चेहरा देख केना हम जिंदगी? हँ? जहन अहाँ कमेबै खटेबै तखन ने खेबै, नहि तऽ कतऽसँ? एना केलासँ की हेतै? पर एकटा बात बताउ, हम अहाँ लगमे छी तऽ कोनो चीजके दिक्कत ये? हैं, दिक्कत ये? हम दिक्कत नहि रहू? यऽ ने। हैं? हँ, दिक्कत हम तऽ यऽ परदेश बहुते। आ अहूँ कमैतियै जैतियै बाहर, देखियौ लोक दिल्ली जाइ छै, बम्बई जाइ छै कमाइके लेल, ओहन ने दूटा रुपैआ आनै छै। हँ, हमरो मोन करैए किछु लैके, किछु करैके, कोनो साड़ीवला आबै छै, कोनो गहना जेवर लै बनबैके, आ किछु नहि भऽ पाबै छै, से कहू। एकटा बात बताबू हमरा, हम जे परदेश जे चलि जेबै तऽ हमरा बिना अहाँ रहि पेबै? रहि पेबै अहाँ हमरा बिना? एके थरियामे खाइ छी, अहाँ हमरा खिलबै छी, हम अहाँके खिलबै छी। तेँ ने कहै छी जे अहाँ जाउ कतहु परदेश कनि दिन, की करबै, दुखे तकलीफ काटबै, आ ताहिके बाद अगर अहाँ कतहु काम काज करऽ लागब, कमाए खटाए लागब, तऽ हमहूँ चलि जायब सङ्गे, ओतहिए दुनू आदमी रहब। हम एको सेकेंड जे छै अहाँके बिना नहि रहि सकै छी, आओर अहाँ हमरा कहै छी 2-3 महीनाके लेल। अहाँके केना समझाबी, अहाँ तऽ समझे नहि रहल छी। साथे छी, देखै छियै कतहु रोजगार गाँवे घरमे। आँय, हमरा तऽ सही कही ने तऽ हमरा तऽ छोड़ऽके नहि मोन करैत रहैए, हमेशा मन करैत रहैए अहाँके पजरामे बैसल रही। आँय, अब अहाँ हमर बाते नहि बुझै छी, अहाँ हमर दिलक बाते नहि बुझै छी, किछो नहि बात बुझै। कतहु गाँव घरमे कतऽ अहाँके काम मिलत? हँ, गाँव घरमे देखलियै, ओ कहबो केलियै मुखिया जीसँ, ओना कऽ कऽ हम अपने भऽ कऽ कहलियै जे कनि बात कनि कतहु काम लगा दे। वोट लेबा कालमे सार नहि तऽ आबि जाइ छै, हैं, दैया हो भैया हो हमरे दिहा वोट, हैं, आ वोट जितलाके बादमे जे छै सार सबके जे छै अपन नियत देखा दै छै। आ बापो से वला नहि यऽ जे बापो कतहु काम काज ढूँढि देत से। हँ, बापो लग अहाँके ओतेक लोक आबै छै, बैसै छै, उठै छै, अहाँके बाबू चौक चौराहा सौंसे जाइए, लेकिन कोनो माने मतलब नहि छै। देखू, हम अहाँके छोड़ू ई बात से, आब जे छै काल्हि खुना जे छै हम माथा मीर देब, बुझलियै? अहाँसँ नहि होइए किछो कयल, बुझलियै ने? हैं, अहाँ खाली दोसरके बात लऽ लऽ कऽ टेंशन कऽ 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 जे छै ने खुद जे छै ने टेंशन करब नहि, एतुका लोक ताना मारैए, केहन बढ़िआँ रहै छलहुँ, केहन बढ़िआँ खाइ छलहुँ, आ तऽ ओहो पर महाआफत भऽ गेल। साईं बहु राजी तऽ क्या करेगा काजी? लेकिन उधारी जे लै छियै दोकानसँ आ खाइ जे छियै, तब ओहो बन्द कऽ देलक उधारी देनाइ, तऽ कतऽसँ खेबै पीबै से कहू? सब चुकता कऽ देबै ये, सब चुकता कऽ देबै, कैले अहाँ टेंशन लै छियै ये? टेंशन हमरा तऽ एतेक होइए जे रातिके हमरा नींद नहि होइत रहैए, बुझलहुँ? से तऽ देखैत रहै छी, भरि भरि राति अहाँ जगले रहै छी। पता नहि ककरा कहियै हम। आ देखू, हमरा नहि कहबै, घरवलाके नहि कहबै तऽ केकरा कहबै? अहाँ बुझबे नहि करै छी, की कहब, कते कहब। आब अहाँ हमरा कहै छी परदेश जाके, हम परदेश केना रहबै अहाँ बिना? अहाँ बाते नहि बुझै छियै हमर। नहि, परदेश जायब ने तऽ हम अहाँके एगो बात बतबै छी, फेर अहाँके कहबै जे एना ओना, से हम अपना बहिनके कहलियै, ओकर बरके ने ओतऽ अपन काम छै, ठीक छै, तऽ हम कहबै कि जे ओकरे सङ्गे अहूँके लगा देत, तऽ देखियौ ओ तऽ अपन भेल, खाइयो लेल अहाँके टाइमसँ देत आ कामो काज मिलत, आ जँ से हेतै ने तहन हमहूँ चलि जायब। आ देखियौ, हमर बहिन छै कि नहि छै? नहि, तहन अहाँ एना कऽ कऽ कहियौ अपना बहिनके जे हुनकासँ बात करथिन, यानी कि हमर साढ़ूसँ, जे हमरा दुनू प्राणीके एकटा घर दऽ देथिन आ हम काम करबै, हम काम करबै। घर केना तुरते कहबै? कहते कते गिरल इंसान छै, सेहो तऽ देखियौ। ये हँ, ओनाहिते गाँवमे सब धूछी धूछी करिते यऽ। पता आ नहि। काज तऽ एगो अहाँके बाप छै, ओकरा की करबै? हँ, बुढ़बाके छोड़ो तऽ नहि कतहु जा सकै छियै। बुढ़बा ने हमरा कतबो गरियात मारत आ किछु भी करत। अहाँ जे छै बेमतलबमे टेंशन लऽ कऽ जे छै ने बेमतलबमे अहाँ जे छै खिया रहल छी। टेंशन तऽ हमरा काल्हि एतेक केहन भऽ बढ़िआँ रहल यऽ छलहुँ ने। अहाँ। हैं हमेशा गुलाबके तरह जे छलहुँ हँ खिलै छलहुँ हँ आब जे छै एकदम जे छै मुरझा गेलहुँ अहाँ लगैए पता नहि अहाँके जे छै के किछु कहि देलकै हँ अहाँके लगैए अहाँके अहाँ चाहै छी जे हम जाय परदेश अहाँ चाहै छी चाहै तऽ नहि छी लेकिन की करब कहै छै लोक करेजा कोनो पत्थर राखि कऽ से कह करब की करब तऽ कते दिन तक लोकक ताना सुनबै से कहू ने ठीक छै ठीक छै अहाँ बात करियौ बात हँ, तऽ करियौ हम बात जाहिमे करबै। अहाँके सुकून तऽ ये तखन अहाँ अहाँ जेबै ने अहाँ कहबै जाके तऽ नहि मन हँ। करै छै ठीक छै हम अहाँके बात छोड़ि कऽ करबै केना अहाँ चलि जेबै जायब ठीक छै आ फेर किछु दिन ओतऽ काम करब आ तकर बाद हमहूँ चलि जायब ठीक ने ठीक छै पहिले केस बन्हू ये केस तऽ बांधै छी लेकिन हम कहै छी अहाँ अपन बात वापस लऽ ली केना बात वापस लऽ ये हम लेबै से केकरा कहू। केस हँ तऽ ठीक छै हम बात परेशान करबै ठीक परेशान ने रहै छी हरदम आ तखन परेशाने रहै छी अहाँ चलि आब जायब देख। ठीक छै ने बाप रे मिर्गी चढ़ा एक तऽ बुढ़वा नहि तऽ मिर्गी चढ़ले आबै है कथी भऽ गेलै की भऽ गेलै मिर्गी चढ़ि कथी कहै छै मौगी छियै हैं? आ अहूँके शरम नहि होइ है अहूँके नहि शरम होइ हम से कहब आर अहूँके शरम नहि होइ है आइ शरम हमरा की हैत आ नहि हैत एक बात कहू तऽ घरवलामे केस बनै छै दोसर सब नहि बनबै छियै कथीके शरम आ ये- एगो बात कहै छी टेंशन नहि लौ खाउ ठीक ये छै ने? केसे बनला से चलते काम कमेतै खटेतै की सएह तऽ कहि रहल छी की सएह कहि रहल हम छी? अपना बहिन से जाइ छी बात करै लेल ठीक छै ने कथी लए? काम धरबैके लेल हिनका बेटा लेल आइ करत करतै नहि तऽ कहै छथिन जे करब करत जकरा तऽ नहि। एक पल गांव से बाहर नहीं निकले है उ करतै काम जहिया हिनका काम कहियो कर बुझू कहलखिन बुढ़बा प्यारसँ गंगा नहा ले। कहियो प्यारसँ कहलखिन हँ हौ। कनि प्यारसँ तऽ कहि कऽ देखतथिन हमरा देख जाके तऽ नहि मोन करै छै लेकिन हमर बहू कहलकै यऽ हँ। हैं, तऽ जेबै की करबै हैं एहि बहुएके खातिर तऽ छियै हम दुनिआँमे हैं हँ नहीं कमेबही ना तऽ बुझी घरो नीक से नहीं चलतै केना केना चलि रहल हो घर से है बुझी अभी तऽ ताने एतेक मारथुन ने जे बस भऽ यही गेल। ताने मारे लायक हेबे प्यार से समझ ले कहियो हँ तऽ बहिन सब ठीक छै अपन ओकरा बरके छै अपन काज हँ। ओते काम करथिन ओते रहथिन गो आ नहि हेतै ने 2-4 महीनाके बाद हमहूँ चलि जायब आब देख तकली कही कि आब फेर गुस्सा दिला दे ये कमेते बड़ नीक लेकिन अहाँ की करै छी देख आइ, हौ हम अपना बहूके बिना रहिए नहि सकै छियै हैं ओ तऽ हमर बहू कही कते जबरदस्ती कसम कसम दऽ रहल छी ताहि पर हम जा रहल छी फैक्ट्री घरे में खोलि दे कैला जेबै बाहरो कैला जेबै छी यही देख लियौ डिसाइड कऽ लियौ हम अहाँके बिना तऽ नहि रहि सकै छी अरे पहिले हम तऽ कहै छियौ पहिले तू तऽ 1-2 महीना रहि के तऽ देख अगर रहि गेलही तऽ बुझी हम गंगे नहा लेब तोरा कहला पर नहि तोरा कहला पर नहि हम अपना बहू के कहला पर हाँ, हमर बहू जे जे कहतै से से रे करबै। ककरो कहला पर लेकिन कर तऽ हँ तऽ ठीक छै चल, ठीक छै अहाँ सारू भाई से बात करू हैं सारू भाई से ठीक बात गाँव घर में करू, नहीं जे तो छै ताना करू। दे देत हमरा कान पका देलक चलू जब बहिर तक के कऽ छी तब देलक तक के हमरा। प्रेम करै छी ई चल कखनो प्रेम से कहलखिन है तऽ हँ ओते ये हम प्रेम हम कहलियै, बरसैये कथी छियै हम हमहूँ तऽ कहलियै तऽ बुझै छै कि नहि बुझै छै बुझै छै हाँ? सेहो तऽ आगे जेतै कि कहिया जते बात करै छियै तऽ जेतै हँ तऽ अहाँ 1 महीना बात करब आ 10 महीना में जेतै खाय ला करी आयल छली घर पर वहाँ लोग